4 बज गेलै सुन ना। हाँ। तोरा के एडमिशन करा देबो। हाँ। साँझ भोर ट्यूशन पढ़िया। हाँ। और तोरा के दुनू गोरा सुधराबी। स्कूल जेबै? हाँ, मारैत मारैत एकटा हाथ में ठेला लागलै, देखै छी छोलका आर उड़ि गेल छै आ गारि बेपरद के पढ़ैत रहै छी माय, बुझली ना? नाम एडमिशन करा देबो स्कूल में और तोरा आर के बुद्धि ज्ञान हेतौ तब तोरा आर के गारि। मास्टर सिखाते हमरा गारि नहीं पड़ेला। हमरा होइ छै रामलाल, क क ख ख ग ग होइ छै, ओना मासी होइ छै। ओहि से बेसी हेतौ तब ने नहि गारि पड़बी। क ख होइ छै, हमहूँ पढ़बै। चल। हमरा ए बी सी डी होइ छै, 1 2 नहि होइ छै। एबीसीडी लहराम पढ़ली। हाँ। हमरा अथी नहि होइ छै, कबीर कान क कथी कहै छै से नहि छै, क क ख ख होइ छै। आब हेतौ माथा नहि भुका, चल। चल, हमहूँ पढ़बै। सर प्रणाम। प्रणाम। सर नमस्कार। नमस्कार। सर प्रणाम। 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 हम कहै छियै प्रणाम आ तू कहै छी नमस्कार। कहलियै। तोरा से अथी छै, छोट छै। यो हमहूँ कहलियै प्रणाम। हाँ तऽ बढ़िया, वेरी गुड। की बात हवे? ई हमर कनिया छै सर, बुझलियै? हाँ। ई हमर माय। हाँ, तऽ कहू की बात छै? कोनो काम में बड़ा फहर फहर गारि पड़ैत रहै छै आ दुनू गोरा मिल के गोटे बेर मुड़ियो घसियाबऽ लगै छै, बुझलियै? हाँ। तऽ एकरा आरके कहलियै हम शिक्षा नहि छै, एडमिशन करा देबै ने स्कूलमे। हाँ। तऽ कनि मनि ज्ञान हेतै तऽ गारि नहि पड़तै, नहि मारतै। अब ई उम्र पढ़े वाला उम्र से कहू तऽ एकरा होइ छै। होइ छै क ख ख ख होइ छै, कथी कहै छै ओना ओना। हमरा ए बी सी डी होइ छै, 1 2 3 नहि होइ छै। पढ़बै सर, हम पढ़बै। कनिया पढ़ल छै, कनिया और पढ़ऽ पड़तै। कते टका लेबै? नहि तऽ कते धान लै छियै? हाँ, दाने दादा। अभी सबके पढ़े के उम्र नहीं रह गेलै से पढ़तै। पढ़ाइयो के उमेर रहै छै सर, अहाँ तऽ हाँ। सर एकटा हमर गाम में की कहलकै, पढ़े पढ़े खातिर उमेर नहि देखल जाइ छै, अहाँ पढ़ि सकै छी। हमरा कहलकै कि कनि होइ छौ आ कनि और पढ़बी ने तऽ सुधरि जेबी। हम धिया पुता पढ़ै छै, उम्र होइ छै पढ़े के, ई सब उम्र ही पढ़े के आब से। सर हम धान बहुते देब, अहाँके पढ़ा दियौ ने। सादा कोरा कागज छै, बेसी नहि छै पढ़ल। जे पढ़ल छै तकरा डिलीट कए देबै, अहाँ अपनासँ सुधारि कऽ पढ़ा देबै। सुनू ने, हम स्कूल एबै तऽ अहाँके गारि नहि पड़ब, नहि मारब। हँ। सर हमरा पढ़ा देबै ने? नहि, अहाँ सब पढ़, चलू जाउ। ए, बूढ़ा पैसा हमर टाइम उठबे लगल दए जाइ छै। देब सर, ओहिमे से कनि चारि नहि पढ़ा बचल छै दिअ। सर। 4 बज गेलै टाइम, एकदम जाइ छी हम। नहि होतै पढ़ाई सबके। तऽ एडमिशन नहि हेतै? नहि होतै। सर हम सर नाम धान लिख देब। दिअ ने हमर, ओकर नहीं लिख दिअ, हमर। नहि सर, हमर लिख दियौ, ओकर नहि लिख दियौ। जते एहिठिना रेट छै ने पढ़बे के सर, हाँ। ताहिसँ 5 टका फाजिल देबै, लेकिन हमरा परिवार के सुधारि दिअ। लेकिन सर पढ़ते बिहान 10 बजे लेके आयब। ई सब के लागी बढ़िया व्यवस्था कर देबै। ई तो बच्चा के स्कूल है, ओहि हाँ। लागी ई सब के बढ़िया व्यवस्था कर देबै। हाँ, तेना कहियो ना, एते कला माइंड पछाड़ी चलि गेल। मास्टर हमहूँ एबै काल्हि 10 बजे। हाँ, दुनू हमहूँ गोटा। एबै। हेतै। नागे भनसा खा के खा लिया, बुझली? कॉपियो लए के बा? हाँ। नहीं, मुंह ले के अहूँ आया। लेके आयब। पेंसिल ना कॉपी। हाँ, अहूँ लेके आयब। भनसा खा के खा लिया। बड़का खाला बोरा मका अथी कॉपी आरू ओहि में का खाए के ले लिया, चलि आबिया ठके 10 बजे ने मास्टर साहब। हाँ, ठेके 10 बजे। चल। टिफिन में भात ले लेबै खाना। हम मुरही ले लेबै। थारी में ले लिया टिफिन में भात सब पेट भरता। हाँ, हम थारी में ले लेबै। ए, जे चल। हमर दिमाग खराब कर जब। आ लोटा में पानि ले लेबै। चल तहन। हाथ में बात करते जाबै छी, दिमाग खराब कर देबै। मास्टर के तामस उठेबै, नामो ने काल्हि लिख। आब तोरा आर का सुधराबी, आब परिवार शांत हेतै। शिक्षा बहुत बड़का भारी चीज छियै, ताहि दुआरे हरेक आदमीके शिक्षा लेनाइ ओतने जरूरी छै। आब अहाँके गारि नहि पड़ब की? आइए से तऽ एते बुझा लगलियै, जब पढ़बै तऽ हमर घर स्वर्ग भए जेतै। अरे वाह! पढ़बै तऽ तोरा नहि मारबो।